हम कह देली कि ने हमरा घरे नहीं हमर सास ससुर जाओ ओइ से यहाँ। हे कौन को दिमाग नाम के चीज नहीं है यहाँ एगो साधु संत नहीं आयल है के भिक्षा मांगे लगी वो ने जोरी हवा के घर में कलर पड़ गेल हवा भिखरनिया कहीं के नहीं तर हमरा सबसे ज्यादा भिखरनिया है ये दुनिया में आसन सन कते कनिया बढ़िया आया भखर बियाह भेल सोमवार पर लोग सब कते तो पैसा पड़ी है गोर लगाई सब नहीं हवे एकर पे पागल औरत। हमर सास कहने जे क्यों होते भिक्षा मांगे तो नहीं दिया के लागे। तो तो कहने है तो सास होते में भिखारी होत ने। ई हम कह दे छी ये नाम लाबे। बाजू बा बेसी ने बाजू अहाँ कहाँ कर से बढ़ना के लिए एकरा ला भिक्षा मांगे लागी नहीं दे था ने कहै है लगातार में समूह चलबै 5 रुपया नहीं हो क्या आय पागल औरत कहीं के तभी से पैसा तो कौन सुखा गेल हमर कहता आ 1 रुपया नहीं दैया हमरा। कथी भेलै यौ? एकर के छियै अहाँ? एकर हम घर वाला छी। घर वाला छी त 5 रुपया घर में नहीं जुड़िया भिक्षा मांगे छै भिक्षा नहीं दै हबा। देखियो अहाँ छी सन्यासी लेकिन सन्यासी के जे गुण होय ने से अहाँ में एको रति नहीं है बुझलियै? बाप रे बाप दुनू प्राणी एके अथी छी लेकिन है देब कि नहीं 5 रुपया हवा कि चाउर अथी पर दुना जाओ। बेसी दिमाग नहीं खराब करू जाओ एला से नहीं अहाँ सन्यासी के लागी नहीं एला 5 रुपया 10 रुपया सराप दऽ के जाइ छी दुनू के कहियो बाल बच्चे के मुंह नहीं देखबे कहियो खाना नहीं जुटतो घर में बाप जर खसु नहीं ने सोते भीख मांगा लागी आय पागल सब नकियाय हवा 5 रुपया नहीं भेले दूर भाग। रहै छै घूमे की छौड़ा ए असगरवा कतऽ गेल छला? हाँ भैया गेल छली चौरी में कनी हो। आँय? चौरी में गेल छलिया कहा ना अकेले काम करी जा। की कहै छा तऽ? अब पोटिया कहाँ हो? कहाँ रहै छै कहाँ रहै छै पता नहीं छौड़ा। सीधे छोड़ दे जो बुढ़ारी में अपने ईटा पत्थर उठावे पड़ी छो। की करू तऽ तऽ करऽ तऽ पड़तै। सब हो ना। अरे असगरुआ तोरा बेटा के जो गाड़ी एक्सीडेंट रहे भऽ गेल कहीं कांग नदी में खसि पड़ल है हमरा बुझाइए ओ बचियो सकी कैला तऽ केओ देखलकै नहि जे ओ मरि गेलै केओ देखलकै केओ नहीं देखल। भैया तोहर बात मान गेलियो काश ई चीज होइतै लेकिन मान ला बच जे गेलै तऽ ओकरा तऽ डायरेक्ट घरे अयती ना अभी तक ले ओकरा आता पता नहीं तऽ हम केना बुझी कि हमर बेटा बच गेल है। सेहो बात। अरे तब बेटो न तो कम से कम पुतोह के तू ना समझा बुझा के ला ना घरे। हो भैया जब बेटे ना तो पुतोह कहाँ से वो केते गिर गिरेलिए केते ओकरा पैर पकड़ ले कि कन्या एहन कदम नहीं उठाबा घर में रहा तोरे आस पर हम जीवे छी बेटा चले गेल तू ना जा घर छोड़ के माने वाला नहीं। मान ला हमर उ बेटी जे दू चमेटा मारिए पुतोह है अभी जे ओकरा दू चमेटा मारिए तो अपने गांव समाज के लोग कहती हमरा 10 गो बात कह के पुतोह पर दुकेला हाथ उठाबै छी कहा। बात ई है असगरुआ जे तोहर घर वाले ओकरा तते दुख तकलीफ देने है ने जे ओकरा वहू से एहि घर में आबऽ के मन नहीं करै छै सब तोरा घर वाली के फेरी हो गेल। एकदम तू इहो सही बात कहै छो भैया तोरा हम उलझिया देलियो हमरा जाय दे ताले तू काम करा। काम तऽ होइते रहै छै ठीक हम अबै छियै कनिका। हँ तू जाओ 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 जाओ। हमर बेटी किया कनी की भेलौ? बाज ने बेटी की भेलौ? गेल छलियै हम भिक्षा मांग एगो कनिया छलै ओकरा से मंगलियै तब ओकर घर वाला हमरा मारि के गारि बात देलकै केने केने बात सब बजै छलैया। सही बात ले तू कनी छै। हाँ। आइ तू बुझि गेलही ने भिक्षा मांगे में कते भीड़ छै। साधु संत के शांत स्वभाव रखऽ पड़े है के बुझली ककरो से नरम से बोलऽ पड़े है तब दै छै भिक्षा ओना नहीं दै छै। तू बोलने है भी जोर से। नहीं बाबा हम तो बहुते प्यार से बजलियै ओकरा सब सरे उहे सब हमरा पर केना ने केना करै छलै ओ मौगिए खराब छलै हम कुछो नहीं कहलियै। ताहि दुआरे कहै छै बेटी जे काम नहीं सकी नहीं करी आ एक दोसर से कहियो ईर्ष्या नहीं राखी मन में की बुझली। तू तो हमरा कहै छली 1 महीना के खर्च बाबा हम 1 दिन में आनि लेबै लेकिन एको दिन के खर्च नहीं आनले। बाबा हमरा से एगो गलती भ गेलै हमरा बुते ई भिक्षा तिक्षा मांगा नहीं हेतै हम अहाँके पीठ में कहि तऽ देलियै लेकिन ई चीज हमरा बस के बात नहीं है। बेटी तोरा हम कहियो जबरदस्ती कुछ कहलियो जे ई काम कर तू नहीं सकै छी नहीं कर छै 2 आदमी अपन उ सब मांगते भिक्षा तू कुटिए में काम कर, कुटिए में आनंद से पका खुआ रह, भगवान के गुणगान कर। आ या नहीं, यदि तू नहीं सकबी, तोरा बस के बात नहीं छै कुटी में रहना, तो तू जा सकै छी घर बेटी, फिर जो वह दुनिया में रहिए तू। हम जे घर चलि जेबै तऽ ई जे हमर दुश्मन जते पड़ल है ओकरा से हम केना के बदला लेबै। पहिले तो ओकरा खत्म करबै तब हम कतौ जेबै। बेटी कथी सोचऽ लगली? नहीं नहीं बाबा, हम ई कुटिया के छोड़ के कतऽ जेबै? हमरा के है दुनिया में, अतै रहब हम। तो ठीक छै, कुटिए के सेवा सत्कार में रह, सारा काम काज कर, खुशी से रह। हेते बेटी, आ सुन ना बेटी, हाँ। गौ माता के कनी जल पिवा दियो। अच्छा हेते, जय भगवान। आइए कतऽ जाइ छी गेट सेट लगा कऽ? कतऽ जाइ छी जे तोरा कहनाइ हमरा जरूरी है? तोरे से पूछ के हम जाब कतौ? ये तऽ अहाँके हम कथी कहै छली, घर ही रहऽ के लागी। कथी लागे घरे रहू? आइए कतौ जाइ छी तऽ अहाँ हमरा नहि कहि सकै छियै? नहीं, तोरा नहीं कहि सकै छियै। तोरा चलते हमरा सब आदमी दूसैया कि तोरा चलते हम पुतहु हमर कुटी ओगरने है। हम तोरा से पूछ के सब चीज करू? आइए हमरा चलते हम ही कहियो मौगी के चल जो कुटी में। हाँ, तू ही कहली, तू जेते उछल देली ना, मजबूर भऽ के उ भागल है। रहे दियो, फेरो ओहि मौगी के नाम चर्चा चलै छै घर में। अहाँ के 10 बाजी कह दिन छै घर में ओहि मौगी के नाम नहीं लू, लेकिन अहाँ सुनै नहीं छी। कोनो हम नहीं जानै छी से अहाँ के मन अखनो होय जे घर में उठा के लऽ आबी। जादे ज्ञान हमरा नहीं दे, अपन ज्ञान अपने रख। कतौ जाइ छी हम ना जाइ छी, ओइसे माने मतलब तू न रख, हमरा कह दै छी। ये सुनू ना, ये ई मर्दवा फेरो बदलै है आ कोई न कोई तो जरूर हमरा मर्दवा के कान भरी मौगी दिया। ठीके है, एकरा सबके बुझाई जे मौगी फेरो घर में चले त डेक त राखी नहीं देबै आ बात करैया। तो ओकरा दुनू पर अहाँ नजर नहीं रखै छी? हमरा बुझाइया कि प्रेम करे है दुनू, बेसी सात घात है ना। देखी बेटी, एहन कोनो बात नहीं छै, खाली तोहर मन में शंका चलि रहल छौ। अरे कुट्टी में छै, एक जगह रहै छै तो एक दोसर के तो सहायता करऽ पड़लै ने। सहायता बाबा अलग जगह आ कनी बेसी बोल चाल एके संगे भिक्षा मंगनाइ जनाइ अहाँके उचित बुझाइया? हमहूँ छी, हम तो अकेले जाइ छी, हमरा कहाँ साथ पुरि दैया? उ लड़की है तो हमहूँ एगो लड़की छी, हमरा जोरे जैतै ना आय, लेकिन उ जाइ है खाली वही बाबा जोरे। तऽ अहाँ कतऽसँ सही कहै छी ओ लड़की के? उ तऽ एक नंबर के घटिया है। हम कहै छी हमरा बात पर विश्वास करू। ठीक छै, ई बात तू हमरा कान में देलही ने, हमहूँ देखै छियै, विचार करै छियै, बुझली? हमर काम की छै से हम करै छियै, तू जो अपन काम देख, भऽ गेलै बस, ओहिसँ बेसी कुछ नहि। होतै सही बाबा। गलत की छै आ नहि छै ओ हम देखबै, हमरा जे सही लगतै ओ सही रहतै, जे गलत रहतै गलत हेतै। ठीक है, चलू खाना बनि गेल छलै, नहि खेबै? अच्छा चल बेटी, अबै छी। कतऽ कतऽ जइए? ओहि केतारी के कुट्टी में गेल छलियै, गाँव से उ दक्षिणबाड़ी के दरी वाला कुट्टी में गेल छलियै, ओहू में नहि छलियै। आब कतऽ कतऽ हम खोजिए, केना के के मिलती हमर पुतहुआ? परेशानी में हम भऽ गेल छी, आब समझ में ना आबैया। खोजित खोजित ओकरा थाकि गेलियै, लेकिन हमरा कतौ नहि मिलल, पूरे परेशान भऽ गेल छी हम। खाली अहाँ छी छौड़ा के मन चढ़ा दे। हाँ, हम कल न चढ़ा। ए ए असगरुआ, ए कतऽ गेल छलै हमर? हो भैया की कहियो, हम तो पूरे परेशान छी। कथी भेल हो? कथी ला परेशान छै? भैया दोबारा चलि गेल। पूरे कुट्टी में हम परेशान छी, हमरा कतौ न मिलल। आप कल तो हुआ के खोजै छियै? यही भौजी कथी लागी खोजी से की कहू हम। हम चाहे छी कि खोज के हम घर ही रखी, अरे बस काम काज करते ना रहने बने, कुटिए कुटिए न बवाई पड़े, वही लागी खोजे छी हम। सही सोच ले है, क्यों ना खोज के तो घर ही राख तो हुआ के कनी सेवो संस्कार तो कर दो। ए बौआ, हमरा नहीं बुझाइया जे अहाँ के पुतहुआ आब घर घुमि के आयत। उ तऽ घर दुआर के सब तेज देलक, आब उ भगवान के भक्ति में डूबि गेल या, उ घुमि के नहीं दिया आवे वाला। भौजी अहाँ के बात हम सब बुझि गेली, लेकिन केहनो न केहनो भैया हम ओकरा खोज के रखबै आ खोज के लबै। तू देखने जाओ कोन कुटी में है से? अरे कुटी हमरा नहीं बुझल जे कोन कुटी में तोर पुतोह है। भौजी भैया के मालूम है, अहाँ के मालूम है कि कोन कुटी में रहै छै से बात? ये बौआ हमरा तऽ मालूम नहीं हवा, लेकिन कन्या के जे बाबा लऽ के गेल रहे उ पहिले घरे आबै छलै भिक्षा उक्षा मांगे ला, लेकिन अभी नहीं आबै है। नहीं बुझल ना? ठीक है भैया, लाए अब हम जाइ ओहि चौरी में खोजे ओहि कुटी में जाना कोनो ना कोनो कुटी में भेट हाँ, जा चल चल। बचिया की करै छी? एते टाइम लगतै? बेर कतऽ से कतऽ गेलै? चल ना ई ले ले लिया। चल भिक्षा मांगे वाला सामान सब देले? हाँ बाबा थाली सब कुछ। चल। ए सुन। हाँ गुरुजी। भिक्षा मांगे दै छी? हाँ बाबा। तोरा दू आदमी के संगे जाने जरूरी छै? हैं तू सब भिक्षा मांगे दै छी कि खेल करे दै छी? बाबा कथी अहाँ अनसंठ बजैत रहै छी, हमरा कुछो समझ में नहीं अबैया। तोरा सबके हम 1000 दिन कहि देने छी, तू अलग जो वो अलग पठाओ। बाबा हम दुनू गोरा एहि दुआरे जाइ छियै कि दू गोरा रहै छी ने तऽ भिक्षा जुटाबऽ ने बढ़िया रहै। हाँ बाबा ठीक कहे, कनी बेसी के भेल। चुप, तो एक शब्द नहीं निकाल, छोटी मुंह बड़ी बात नहीं कर, बुझली कि नहीं? कते दिन से तोरा कहै छियौ अलग अलग दुओ रह आ भिक्षा मांग। बाबा हम दुनू गोरा यदि भिक्षा मांगे जाइ छियै अहाँके नहीं ठीक बुझाइए तो हम दुनू गोरा नहीं जेबै संगे, अहाँ कभी अकेले जाला तो हम अकेले जाब। देख हम ई नहीं कहै छियै जे तू सब गलत छी, भविष्य के बारे में हम सोच रहल छी। काल्हि के दिन में कुट्टी में कोई आंगुर नहीं देखाए, काल्हि के दिन में एकरा कलंक नहीं लगे कुट्टी के, ताहि दुआरे तोरा सबके हम सचेत कर रहल छी। बाबा की कहै छी हमरा आर के जाओ ओकरा साथ हम की नहीं जाओ? कदापि नहीं, एक बार जिक्र चलिए नहीं जे संग में नहीं जाए के छै, जो तू असगरे। ठीक छै बाबा, अपने जे कहबे हमरा वही में मंजूरी छै। लवली तू एकरा साथे जो, तू आदमी संगे जाके भिक्षा मांग के आ जो। बाबा हम अकेलो भिक्षा मांग के चलि एबै, अहाँ टेंशन नहीं लियौ, हम अकेले जेब। बाबा एकरा अकेले नहीं जाय दा, हम बुझै छी एकर खेला, अपना सब तऽ कुटी में रहबा आ ई दुनू बाट में जाके एक मिल भऽ जैतै। बाबा देखत देखत केना बजे अनाप शनाप। चुप, ई हमर आज्ञा छियौ, तू दुओ लड़की साथ में जेबही, अकेले कोई नहीं जेबही, आ तू अकेले जाके भिक्षा मांग के आ। हेतै बाबा, अपने जे कहबै तही में हम जो। जो जो बेटी जो। धन्यवाद जी बाबा अहाँके जो। भगवान अब हम कतऽ कतऽ खोजी, परेशान भऽ गेली, कतौ न मिललै कनिया। अब हम कोन कुटी में जाइए कोन चौरी में जाइए?